माँ, चाय लौत। पैर ऊपर कऽ कऽ बैसू। एके कप अनलहुँ, अपना लए नहि? हम की पीबतियै? बड़की दीदी भरि दिन जे अहाँके सुनबैत रहै छथि, ओहिमे चाय पीबैके मन करैए? मारबार है ने मौगी के, ओकर तऽ हमरा चर्चा सुनि कऽ देहमे आगि लेस दैया। ओकर चर्चा करे ला एकरा के कहलकै हन? अरे माँ, ओ छथि तऽ अहाँके बड़की पुतहु ने। मरबार है ने बड़की पुतहु के। बड़की पुतहु हमर ओ कथी लए रहत? हमर तऽ कपार जड़ल रहए। तैं कहै छै ने, अपना जाति कुलमे बियाह करी। देखियौ, एगो एकरो संस्कार, एगो ओ छला बढ़न झट्टी, कखनो सेहनतोसँ कहिता कि माँ आबत बैसत, पैर दाबि दै छियनि। ओहि बढ़न झट्टीके तऽ अपनेसँ नहि फुर्सत हेतै। कतऽ जाइ छलै? ऑफिस जाइ छलै कि छिछियाही कतऽ छिछियाइत रहै छलै हन। आ आब ओ अहाँके पुतोहु अछि, एना नहि कहियौ। हमर पुतोहु कथी लए रहत? ओ मरबा रहन तो छिछियाही के कतौसँ उठा कऽ लऽ अनलकै हन। एते गारि दै छै लोक अपन पुतोहु के? गारि नहि देबो, छिछियाही जे छिछियाही हमरा देह पर बजर खसेने रहैया हरदम, हम ओकरा ओहिना छोड़ि देबै? छोड़थु ना। किया छोड़ि दिए? ई इहो तू की कम छै? तूहो कम नहि छै। तोरो दुआरे तऽ हमरा ओकरासँ कते लड़ऽ पड़ैया। ओ कहैया हिनकर पुतोहु छनि, ई बढ़न झट्टी हमरा हरदम लड़त आ हम ओकरा छोड़ि दिए? कह छोड़ि दियौ, ओकरा गारि नहि दियौ। कथी के नहि ओकरा गारि देबै? माँ यै, हमरा तऽ डर होइए, ओ कहियो हिनका पर हाथ नहि उठा देन। गाय माय, बढ़न झट्टी हमरा हाथ पैर तोड़ देत, ओकरा ओहिना छोड़ि देबै? ओकरा तऽ हम छाँटि देबै, ओकरा मायके, ओकरा बापके, सबके छँटबै बाढ़निसँ। माँ यै, ओ जे हमरा सबके जे बात सुनैत रहथिन, हमरा तऽ लगैए कि कहियो हमरा गला नहि दबा देत। ओकरा ओ किया गला दबेतै? हैं, तू की बिगाड़ली हन जे ओ तोरा गला दबा देतौ? हैं, ई जे हमरा से प्यार करै छथिन एतेक। तऽ करबै नहि? ओ बढ़न झट्टी के अबैया तऽ किछो पहिर लैया, नहि खाइ छै। कतऽसँ कहै छै छिचियाही हम खाए कऽ एलहुँ हन। आ एकरो कहै छै नीक जकाँ रहतै, केहन बढ़िआँ देखियौ, मनुख जेना लगै छै। ओ की कहाँ पहिर लै छै, ओ सब नीक लगै छै? अपना सबके, अपन सबके जे कल्चर छै, लोक साड़ी ब्लाउज पहिरैया, केहन सुन्दर लगैया। ओ छिछियाही तऽ किछो पहिर कऽ छिछियाइत रहै छै। तऽ हम तऽ छियै ने हिनकर पुतोहु। हँ, अहाँ तऽ छियै हमर पुतोहु। कथी लए एतेक रमजाल रहै छी? हम तमसैयै नहि, ओ छिछियाही ओहि दिना आयल, कहैया कि हम हिनका ई कऽ देबनि, ओ कऽ देबनि, तऽ हम ओकरा ओहिना छोड़ि देबै? अच्छा छोड़त। छोड़ने है छी कि हम? ओ तऽ हमर कपार जरल रहए जे हमर बेटा कहाँसँ उठा कऽ लोन ले ओहि छिछियाही के। छोड़ू बात। छोड़ि देने छियै हम। जे छोड़ि देलियै तै मौगी सब बेकहल भऽ गेल ने। ओकरा देखियौ, ओ अपन छिछियाइ छै आ तूहो कम छह गे दाइ? तोरा तऽ हम तऽ अपन मुँहके बंद रखने छी। नहि शिव, ई मौगी सब की की करत हमरा। हम देखियौ, हँसी लगै छै एकरा। नहि, ई सब कोन खानदानक बेटी उठा कऽ अनलहुँ हम? हमर तऽ कपार जरल छलए। ओकरा कहलियै तऽ ओहि दिना हमरा कहलक कि जे हमर माय एहन अछि, कलक्टरके बेटी छियै ओ। हम ने अहाँके जे संबंधी सब छथि पड़ोसमे, तिनका से सुनै छलियै कि ओ सब दीदी के ऊपर से नीचा तक कपड़ा देखै छलखिन हेँ। बड़ दुख भेल कि हिनकर बुराइ करै छलखिन कि माथ पर बैसने छै पुतहु सबके। माथ पर बैसेबै कथी लए छिछियाही के? तऽ हम तऽ माथ पर से गिरा देबै, ढोकैल कऽ खसा देबै ओकरा। हम माथ पर बैसेने छियै? आ हमरा नहि बैसायब? तऽ अहाँके बैसायब तै ने कहै छी जे अहूँ नीकसँ रहू। ओ मौगी तऽ भइए गेल, कहै छै कुल काकरि, आ एकरो कहै छै जे तू नीकसँ रह अपन। हम रहै तऽ छी। हँ, तऽ सएह ने कहै छी। लोक हमरा कहैया कि गै माय, काकीके पुतहु केहन छलै, केहन भऽ गेलै। हम तऽ अपना मुँह कानके दाबि कऽ रखने छी, नहि तऽ मौगी नोचि कऽ हमरा मारत। हमरा तऽ अपनो डर होइए कि हमरो नहि मारि देतैथ। हँ, तऽ ओकरासँ तैं कहै छियै, बेसी फुदुर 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 जे जाकऽ करै छै, सब फुदुर फुदुर नहि करै लए। आब नहि करू तऽ ओ किछो कऽ लेथिन। की कऽ लेथिन? ओ मौगीके कहियौ, ओ जे अबै छै कलेक्टर बनि कऽ, से अपन खाना बनेतै, खेतै पीतै, सएह के देतै, आ कि सब दिन ओकरा दऽ दऽ कऽ जाकऽ देतै? सबटा हम कऽ के दै छियनि, तखन ओ एतेक सुनाबै छथिन हमरा। तोय तऽ ओ कपार पर बैसल जाइ छै। आ ओकर जे अबै छै ने आइ ओकर घरवला, तऽ ओकरो कहै छियै जे कहाँ से ई लऽ आनलकै कुल जरन के, ई मौगी के उठा कऽ। केना कहैत रहै छथिन, के कर रही है, देखलियै हम, सुनने छियै हम हुनकर। तखन तऽ मुँह नोचि लैते मौगी के, की कर रहे है बार है ने मौगी के। ओकर तऽ चर्चा करै छी तऽ हमरा देह में आगि लागि जाइए। तऽ भैया के गलती भेलै ने? भैया के तऽ गलती भेबे केलै, जे ओहन रहै तै ने ओहन मौगी के उठा कऽ लऽ अनलकै। हमरा कतौ बाजै के मुँह अछि? केओ बाजऽ दैया? कहै छै कतऽसँ ई पुतहु के लऽ अनलकै उठा कऽ। हमरा तऽ अपनो लगैया कि की कहै छथिन सब गोटा हमरा कि केहन आबि गेलो तोहर दीदी। कहतै नहि, कतौ बजैके छै केओ बाजऽ दैया? कहै जा कि ए देखियौ तकर बेटा ककरा से उठा कऽ बियाह कऽ लेलकै, हम की करू, हम ककरा लग बाजू? नहि, ओ कपड़ा केहन पहिरै छथिन कोनो बात नहि, लेकिन ओ जे किछु बजितो नहि छथिन, सबके उल्टे बजै छथिन, किछु पूछि लियौ तऽ उल्टा जवाब, से थोड़े ने होइ छै। ओकरासँ हम कहै छियै ई अपन हइटे कऽ रहू, बुझलकै? अपन ई घरमे अपन काज धंधा करो आ नीकसँ रहो। ओहि मौगीसँ मुँह नहि लगेतै। मौगी तऽ एक नम्बरके छै, जेहने माय छलै तेहने ओ मौगी छै। अपन मेकअपो नहि छुबऽ दै छथिन हमरा। बर्बाद है जाओ ओहि मेकअप सेकअप के, ओहि मेकअप सेकअप में आगि लागो, मुँह तऽ छै जरले सन के जरलाही के, ओ मेकअप कऽ के की हेतै? जाओ आब छोड़ि दिअ, भऽ गेलै। माय, हुनका पजेब छलनि से कतऽ गेलनि? सोनाके चूड़ियो नहि छनि आब? सबटा रखने छियै। हमरा लग की नहि अछि? हमर माय बाप हमरा की नहि देलक? सोनाके लपेट नहि देलक कि चूड़ी नहि देलक कि हार नहि देलक कि चंद्रहार जे होइ छै से नहि देलक? सबटा अछि, सबटा रखने छी। तऽ बड़की पुतोहके देथिन ने? बड़ है ने बड़की पुतोहके, बड़की पुतोहके देबै। ओकरा तऽ हम धोछियाके आगि लगा देबै। तऽ ककरा देथिन? हम छोट छी। हँ। और अहाँके बड़की पुतोह छनि। ताहिके मतलब की जे हम ओकरा सबटा दऽ दियै? ओ बड़की छै तऽ हैं, ओ छिछियाही तऽ हमरा घरमे आगि लगा देलक हन, ओकरा हम सबटा गहना गुड़िया दऽ देबै? ककरा देथिन? ककरो देबै? एखन रखने छी, जखन हमर देह थुनी खसत, सेवा जे करत तकरा देबै, आओर की। और हमरा दऽ देथिन तऽ समाज की कहतनि कि बड़की पुतोह के नहि देलखिन? मरबार है बड़की पुतोह के, हमरा कह जो हमर बड़की पुतोह छी। हैं, ओ कतऽसँ उठा के लऽ आनलकै हन छिछियाही के, तऽ ओकरा हम मानि लियै जे ओ हमर बड़की पुतोह छी? अरे बियाह तऽ भऽ गेलै, आब कोनो बदलऽ वाला छै रिश्ता? बदलै वाला नहि छै तऽ हम ओकरा की माथ पर के राखि लियै? हैं, ओकरा दुआरे हमर सर समाज सब हमरा छोड़ि देलक, ओहि छिछियाही के हम अपन राखि लियै? अच्छा, माथ पर रखै से जे शांति रहत घर में तऽ राखि लिअ ने। की से रहब ने, ओकर तऽ से रखने है छै कपार पर कऽ बेलगोबना जे छै से। हम ओकरा नहि रखबै, हम ओकरा सबटा गहना गुड़िया नहि दऽ देबै। आ ई जे टुनमुसरी टुनटुन बजैया तऽ ई एकरा कहै छै चुपचाप अपन काज करू। अच्छा छोड़त, ई अपने पहिरत ने। हम कथी पहिर लिअ? हैं, जहिया हमर जवानी छला पहिरते छलहुँ, एकरा सबके सिखेला कहला पर हम पहिर लेब? गे मैया, इहो मौगी कम नहि छै, तनि दैया बात बीचमे। हैं, एकरा होइ छै कि जे हम किछु नहि बुझै छियै। गे दाइ, तू आइ एले हन आ हम आइ 80 सालक जे बूढ़ भेलहुँ से एहिना नहि बैसल छी। ई हमर एकरा सबके होइ छै कि जे बुढ़िया किछु बुझिते नहि छै। गे दाइ, हम नहि बुझै छियै तऽ तू बुझै? कहै छै कि जे हमरे जनमल आ हमरे सिखायत। ई मौगीके मौगी टुन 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 तोरे तोरे बाजि कऽ आ हमरा सिखबैया। हम कहाँ सिखबै छियनि हिनका? हँ, तखन से जे ई हमरा पॉलिश देने यऽ से हम नहि बुझै छियै की? पॉलिश। तू की कम छ गे दाइ? तोरा सबके हम गोर लगै छियै, जा अपन अपन घर करऽ के जे करबऽ से। हमर बेटे जखन बस मे नहि यऽ तऽ हम तोरा सबके की कहबऽ? जा, हमर कपारे रहए जरल जे ओ कोन नक्षत्रमे दुनू मौगीके उठा कऽ लऽ एलै। हम किछु बाजब? हम ककरो बाजऽ जोकर छी? हमर तऽ कपार जरल अछि। हिनकर पसन्द छलहुँ ने हम? पसन्द छलहुँ तऽ की कपार पर कऽ राखि लिअ? अहूँ की कम छी? तखनसँ अहाँ टुन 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 बजने जाइ छी, हम सुनै छी सुनै छी सुनै छी, चुप छी, तऽ अहाँ हमरा कपार पर चढ़ि जायब? हैं, ई जे कहै छथि से हम सब चीज करै छियनि। हम तऽ करै छी तऽ बड़ सुन्दर। जाउ करू गऽ भानस भात, अबैत हेतै छौड़ा दुनू। हम तऽ मायोसँ बेसी हिनका मानै छियनि, तखन अहाँके हम अपन बात कहि देलहुँ तऽ एतेक बुरा लागि गेल। गे मैया, ई मौगीके देखियौ, इहो कम नहि छै। ई हमरा सिखेतै आब, आ एकर बात हमरा की नीक आ बेजाय लगतै? अहीं सबके बात सुनि सुनि कऽ हम सबटा आब करू? नहि, दूगो बेटाके जन्मेलियै, पोसि पालि कऽ एतेटा केलियै, से सब आब अथी भऽ गेलै, आब इएह मौगी सब हमरा सिखेतै? नहि कहै नहि छै जे अपने जन्मल अपने सिखाबै, नतनी सिखायल बुढ़ दादीके। हमर तऽ बेटे दुनू छलै, की कहिए जे मौगी के कोचामे बैसैवला, जे कहाँसँ ई मौगी सबके उठा कऽ लऽ आनलकै। ओ तऽ हमरा बसमे रहिता तऽ दुनूके हम कहै छै नाकमे नहि अथी लगा कऽ भेज दै छै से कऽ कऽ रखितै, मौगी सबके आनतियै उठा कऽ। ई मौगी सब तऽ हमरा कहू केहन ई सब अछि। हमरा तऽ कपार जरल रहए, हम की बाजू? जाउ आब, जाकऽ अपन करो जे मोन होइ छै से, हम अपन की बाजब।